मर बड़गही के भए छौड़ा मोकरा बनबै छै। हाँ, भूत उत नहि धरलकै एकरा। हे, कोना गेला? हे, चुनचुनवा के मम्मी, ई छौड़ा के देखऽ तऽ भूत उत नहि धरलकै। की भेलै? ए, ओना देखक ने, छोरा केना करे छै, मुंह देखक। मार, की भेलै एकरा यौ? ओ तऽ सार के नहि डाललकै। भूत नहि डाललकै। किया यहाँ मारै छियै यौ? अरे बाप रे बाप! देखी तऽ केना, देखी तऽ केना के अरे मारलक बाप बच्चा रे के। बाप! उठ। एगो भैंस नहि खोललकै। छै कि नहि? उठ, बैठ बैठ। एक तऽ कते दिन के बाद हमें सपना देखे। कर देलकै बुढ़वा, कॉल तोल ना है जतरा। हे रे नुनू, की के भेलो तोरा जे तू सपना आबै री? एक तो हम कते दिन के बाद हम सपना देखे रहिए बुढ़वा, एक लाख ढारे डाल को हमरा दर्द सपना करे देख को रे। डाल। सपना, काम धंधा बंद कऽ के सपना ई देख। सार बुढ़वा कम नहीं छै। यहाँ जे जाके बच्चा सबरा मार देलियै, एना मारै छियै यौ। डार तोड़ देलको हमर। रे नुनू, सपना आबै री? हाँ, सपना आबै रहियो। हम तऽ करियो भूत धए लेलकै ते से बाबूजी। नहीं, तोरा आर के नहीं जाने छियै हम लड़की के सपना। लड़की के? ए यौ, सुनै छियै? आब देख, लड़की के हमर सपना जे छै ने, देखे रही। हमर जल्दी से ना शादी सब करा भैंस दे। खोललकै अखन जे सपना देखे रे भरगाई। बुढ़वा। बस सपना आ देखे रे। जानै सपना छियै देखे। ई की कहैया, हमे बियाह करबै। गो बाबू, अने आने आने। की कहै छ बाबू गो। बेटा, की कहै छ? ए बाबू, हमरा शादी करा दे ना। बियाह करा दे? हाँ, बियाह करा दे ना बियाह। अरे साढ़ तऽ तोरा सबके बियाह करतौ रे। देखी के मैं। नहि मारियै यौ, किया हम मारै छियै यौ? नहि मारियै। आ चुप चुप, आ तऽ एक बात एक बता। लाठी और मार देलको, नहीं बाबू, हम जाइ छियौ नहि जा बेटा। पंजाब। सुनी हमर बात, सुनी, सुनी ना हमर बात। किया मारलक बुढ़वा? दू तोरा लाठी। उठैल को बाबूजी की भैंस खोलै ले आ तू ना। सपना देखै रही छौरी सबके। हाँ बतबी, तू भैंस चरबै छी तऽ ओतऽ की लड़की आबै छौ रे? ना। तब? हमरा अरे बियाह करा दे। अरे देखी, जे पढ़ै लिखै छै, नौकरी मिलै छै, तब ने ओ बियाह करै छै, अपन कनिया के मेंटेनेंस करै छै। ना, हम तऽ आखिर भैंस चरबै छियै ने। वैसे चलो ना सर, मेंटेनेंस घर के करबे, छोटा छोटा बच्चा है तो ओकर करबे। तब बुढ़वा तू यहाँ करबा। सहिए कहै छौ बाबूजी। नहीं, हमे पहिले जाइ अपन छियौ। पैर पर खड़ा भए जो, तब तू शादी करिहे। सुनली, देखो केना एकरा के घर से निकालै, कोनो कर्म के जोकर नहि और छै। की कहै छियै, एगो तऽ बेटे ने यहाँ के छियै, घर से गो माया, निकालै। गो माया, ई साल बुढ़वा बड़ा खच्चर भए गेलो। देखो तऽ गारि दै छै, ई गारि ए दै छै। बाबूजी के गारि गारि दै छै। गारि देतै, गारि की हेतै, राखऽ लाखऽ नहि देतै तऽ। रे नुनू, हाँ। तू पहिले भैंस चरा ले। जब भैंस बिया जेतो, सुनली, तब दूध दुहे लागबै, सुनल? हाँ। जब दूध बेचे लागबै तऽ पैसा हेतै ने, तऽ उ तोरे ने भेलौ कमाइ। तब नहीं, बियाह करिहो। हम नहीं बात मानबो, हम जाइ छियौ दिल्ली। समझा। लटपट कनिया मारि देबो। समझाब। सुनी बाबूजी सहिए कहै छौ, अखनी तोर उमर भेलो शादी करबी शादी। मायो तू नहि जानै छी, हमरा गाम में जतना छौड़ा रहे ने सब शादी कर लेलकै। 13 साल 32 महीना भेलै। यहाँ जाने लागले पैदा के लिए हम एकरा, यहाँ जाने लागले कि एकर उम्र 13 साल 32। तोरा की बुझबै छौ? सुन सुन, हम नहि जानबै हमर बेटा जवान भेलै कि बच्चे छै। अखनी तोहर उम्र नहि छै बियाह करे, सुनलह? नहि कानी, नहि कानी, नहि जा बाहर नुनू। बुढ़वा बहुत खच्चर छौ, मारे रो। देखै छियै यहाँ से कते बढ़िया लड़की छै। हमर बाबू जे छै ने बहुत लड़पट छै, एहन बढ़िया लड़की छै ताहि पर हमरा शादी नहि करा दै छै। देखै छियै सार बाबू बड़ा खच्चर छै, हमर तऽ माथा घसकि गेलैया। अपना 11 साल में शादी कर लेलकै रे। देखै छियै कते हैंडसम। फोटो छियै हमर लड़की के छियै फोटो, तू नहि छुबह। हमर गाँव समाज में इज्जत प्रतिष्ठा छै, काल्हि पंचायती करे ले तोहर पगड़ी गिरा देबह हमे। कोन छोरी के फोटो ला के तू राख रहे छै रे? ई देखै छी सार बुढ़वा फाड़ फाड़ के देखै छै, हमरा गुस्सा उठि गेलै। छोड़बै नहि एकरा हम यार। बहुत बढ़िया लागै छौ लड़की। छोड़बो नहि तोरा हमे। फोटो लाना, लड़की छियै मैं तऽ पटैक देबो हम, टांग गोड़ तोड़ देबो। नेता छोड़बे कि नहि हमरा? छोड़ रे ढाक बजा देबो बुढ़वा। अरे बाप रे बाप, बुढ़वा। ए दौड़ो, ए दौड़ो, मार देलको बाबू, मार देलको बाबू। ए किया मारै छी बाबूजी करे? छोड़बा, मार देलको बाबू। ना मारे, बाबूजी नहीं मारै छै, नहीं मारै बाबूजी, नहीं मारी। पेट फुल्ला फुल्ला पेट भागि देबो। किया यहाँ सब लड़ै छियै? ए रे नहीं लड़ी, बाबूजी के मारै छै। हमर शादी नहि करा मार देलक। किया यहाँ बाल बच्चा सब भिड़ा भिड़ा लै छियै? मार देलको। जवानी के ताव देखैत रहै छै। कोन चोरी के फोटो, चोरी के फोटो ला के देखै? छियो ने एउ रनिया, एउ कहलियै एकरे कनिया बनेबै, कहै छै कि एकर कहाँ फोटो लै लेलियै, हमर पगड़ी गिर जेतै। तू भाग खातिर तू जे छै बाबूजी के मारै रही। गुरार गुरार के देखी तऽ कते बढ़िया छै। अच्छा देखियो नुनू रे, हमरा देखै ला देखी ने बढ़िया छै कि नहि। शहर बुढ़वा बहुत खच्चर छै, मारि देबै। लड़की तऽ बड़ बढ़िया छौ, कते मिललो ई फोटो? हाँ एकरे से मैयो करा देबी ने शादी। अरे बेटा बड़ बढ़िया छौ, तब तऽ हम खुश छियौ, मस्त चढ़बो। सुनी हमरा पहिले बता, तू यह फोटो ने बाबूजी मांगलको देखै ला, तऽ तू बाबूजी के उठा के पटक देली। हाँ आ लोक देखतो तऽ की कहतो कि हाँ मारै छै बाबूजी? हमे जवान जहान छियै, हमर 13 साल 32 महीना भेलैया आ तै हमरा जे चिढ़ा चिढ़ा के जान मारै छौ तकरा कुछो नहि कहबो। अपना सार बाबू 11 साल में शादी कर लेलको। देखै लेली रे 11 साल में? तब की 11 साल में करलको रे? एकर बात सुन की बोले छै बाबूजी के? नहीं बोली बाबूजी के, करबो शादी। अच्छा क्या लिया बाबूजी के पटिया के प्यार से बोलबी ने करे देतो। हां हां सुन, अखनी तू के बियाह कहै छी करबै, देखली ने लड़की ठीक से करेबो, लेकिन पहला छै ने बियाह जे क्या के लाबी तऽ तू खिलेबी कते? कोन चीज खिलेबी? आ बियाह के लाबी तऽ हमरे खिलबै पड़तो, तोर कनियो के तोरू। हां बुझले ने? मार देबो तोरा हमरा लोगन, तू गुस्सा उठि गेलै हमरा। देखै छी कहै छै की खिएबी, पिनकाबैत रहै छै हमरा, पिनकाबैत। बाबूजी ने भेलौ लोग भी फाड़ देबो एकरा ठाक बजार कम। हम जा चुक कॉलेज में डूब के मर। नहीं बेटा नहीं जा, ना नहीं जा बेटा, ना नहीं बोले। एक गिलास पानी में डूब के मर जेबो कई बुढ़वा के, नहीं तो हम दो तीन फाड़ देबो। हम बात करबो, सुनली? प्यार से करबो बात। हां हम काल्हे करबो। अच्छा करा देबो, करा देबो ना? अच्छा करा देबो, तोर बिहे करा देबो। हां बाबू करा देबा ने बाबू। ठीक छै, करा देबो, करा देबा, करा देबो बाबू। ए यो सुनू हमरो बात। करा दो। आ बोलो की कहै? की करबै, बाल बच्चा ने जब भए जाइ छै भए छै, सुनलियै? लड़की देखना छै, बियाह शादी करा दियौ। हमरो छै ने चूल्ही लग बैठते बैठते खाना उना बनेते हमरो नहि सुझे पाकैया। बहू याद न हमर देखी बहू न रानी तऽ मयूरी, करि कऽ खा जानबे न करै छै बुढ़वा लेतै। दत्ती सुनलियै अच्छा ठीक छै। तब अहाँ सब देखलियै ने केना करै छै आज काल्हि के बच्चा। अरे अहाँ सब एना नहि करबै। हाँ। बुझलियै? ई वीडियो के देख के लाइक भी करबै आ पवन सनैया म्यूजिक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब भी करबै। जय मैथिली समाज। धन्यवाद।